तू चिचिया चल आबै छै जा रे तोरे लग चुनी ना चुनी ना अरे बा चल यो। भनसा भात करला जा रे नहीं छै तोरा दे ना मत की नहीं तो तू जालन तोले में लागल छी गोल पर की बेला छै तोरा पता छौ की भेलै भैया दीदी बन गेलै भैया दीदी बन गेलै हाँ की तू कहै छी रे हम सही बात कहै छौ मैं नहीं बिचवा जो तो चली जल्दी चल यानी कि झुनला भैया तोहर दीदी बन गेला हाँ हाँ दैबा हो दैबा जे बात के डर से लेबे भेले चले पूरा गांव घर से छुपा के छोरा के रखो लेकिन तू अपन करम देखा ये दल के अपन वेशभूषा देखा ये दल के जल्दी चली ना मैं रे का तोरा चली ना फलाक पियन ने कान लोली लिपस्टिक तब चपटा लगा लेलको हे भगवान हाँ फरक पड़ लड़का हाँ के कोना कोना के दुनिया के नजर से बचा के रखली से छोरा केना केलकै गे हम छोरा वाला कपड़ा पहने छी तऽ हमरा नहि नीक लागैया आ छौरी वाला हम कपड़ा पहने छी तऽ हमरा बड नीक लागैया छमले बतल कत्ता खेताल हे छौरी बनै छी मन तऽ होइया एकदम उमकैत रहू उमकैत रही एकदम लगा के मेकअप सब एकदम फिट फाट भऽ जाइ छी तब वही एकदम जायब अपन घुमै लए झुनला रे झुनला भैया, की करै छै रे तू ई तू की करै छै भाईजी दीदी बन गेलै कथी भाईजी दीदी पागल बन भऽ गेलै गेलै? दीदी बन गेलै भाईजी देखी ना पलक पे ई शर्ट पैंट खोल के ई फराक क्या कर क्या कर पहले खोल खोला कऽ अब चौरा रहै छै तऽ हमरा नहि नीक लागैया आ चौरी बनै छै तऽ हमरा नीक लागैया नहि हम नहि खोलब नहि खोलब भाईजी ई लोल लिपस्टिक क्या लगा ले छियै यहाँ नहि हम नहि खोलब रे बेटा रे रे झुनला अगर तोरा आय रूप में कोई देखते गांव घर के लोग तो तोरा घर में रह नहीं देतो रे नहीं रह देतो नहि हम नहि देलो हमरा अरे बड़ बाबू, नीक लागैया रे हमरा सोना। चौरा मे नहि नीक लागैया रे आ बेटा, चौरी कसम बनै छै बोलने हमरा रे। कनि नीक भाईजी लागैया। कोई लिया ना कोई लिया ना नहि, नहि, नहि। हमरा हाल चल दूर नहि हम जेबै ओकरे सबके संगे कुत्ता जेबी रे कुत्ता जेबी तू कुत्ता जेबी ओकरे सबके संगे जेबै कुत्ता जेबी तू तोरा हम कुत्ता जेबी बचा के रखले तू नौटंकी करबे तू भाईजी कोई लिया ना कोई लिया नहि नहि हम नहि खोलबै नहि खोलबै चीज बांध देलके नहि खोलबै सही में अगर गांव घर के लोग देखते तो एकरा नहीं रह देते लाख चल जेते ये तो से लेकिन ई छोरा बात नहीं सुने तोरा हमरे चल घर में चल नहीं नहीं हम नहीं जेबै नहीं जेबै भाई तू घर में चल देखी ना एक तो लेडीज का केच बढ़ा लेलके घर में रहबी तू बाहर नहीं निकलबी बाहर नहीं निकलबी अंगे मैं हे भगवान रे बउआ रे अंगे मैं भाईजी के किया नुका के लाखने लो छिया में जा अरे बाबू किया ने घुमे फिरे ला जाय दै छी हमरा साथे तोहर भाई तोहर हरजी का नहीं छौ छक्का छै छक्का छै अगर ये बात छक्का बिरादरी के पता लगले त एकरा उठा के लऽ के चल जेतै ताहि दुआरे हम सबके नजर सब छुपा के एकरा रखै छी हे भगवान अगर अगर पढ़ा दै छै ने लिखा दै छै ने कतौ जाय दै छै रे बेटा की कहै छै अगर किन्नर समाज के आदमी जब एतै तऽ अपना भाईजी के लऽ के चलि जेतै हाँ ताहि दुआरे त एकरा सबके नजर से छुपा के रखै छै से चौराते नौटंकी करे है हे भगवान किया जे मैं अपना अपना समाज में ई किन्नर समाज के कोनो जगह नहीं रहे कोनो छै जगह नहीं अपना सबके गांव समाज में किन्नर सबके नहीं कोनो जगह नहीं नहीं रह दे लोग सब मारे है भगावे है तब केना लगबी भाईजी के आय आय नहीं कल तो पता चले जेतो ऐसे बढ़िया ओकरा जे के कह दी कबला लोग के चल जेते कहियो नहीं जाय देबै कहियो नहीं जाय देबै अपना से दूर अपन बेटा के हम कहियो नहीं जाय देबै तू चुप रह हे बात केकरो नहीं बची केकरो नहीं बची अरे कोठे ऊपर कोठरी हाय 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 कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी गांव गांव और शहर शहर में हाय रे हाय गांव गांव और शहर शहर में जाकर धूम मचा दूंगी मैं तो हूँ एक हुस्न की कलिया मैं तो हूँ एक हुस्न की गलिया दिल वालों को जला दूंगी कोटे ऊपर कोटरी मैं उस पे रेल चला दूंगी कोटे ऊपर कोटरी ये हाय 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 ये सखी ये कते खुशी के दिन है ये हाँ देख सखी जे जाइ छियै अपना सब गाँव गाँव घुमि कऽ नीक जोग मांगै छियै शादी विवाह कोनो फंक्शन में ये सखी ये एगो बात मालूम चललो कौन हँ बात सखी ये अंडा फूटि गेलै हँ चूजा बाहर निकलि गेलै अंडा हँ फूट गेलै चूजा बाहर निकल गेलै कतऽ गे सखी आ उ चूजा अपने सब जे बरादरी के हौ का अपना बरादरी के है हाँ। के सखी तऽ कते खुशी के बात छै गे चले के चाहिए तऽ आ ई तोरा पुछली ने कि कोन सी गाँव में? कौन से गांव में सखी गे? ये गे चूनापुर के गाँव में एगो हिजड़ा जन्म लेलकै है। हाय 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 गे सुनना। ठीक है सखी। केना पता लगै कि कौन सा घर है कान? गे सखी। हाँ गे सखी। कहलियो यदि कोई अपना सबके मिल जेतै तऽ ओकरा से पूछ लेबै। हाँ चल ना आगे कोई ना कोई तो मिलिए जेतै की गे सखी? हाँ गे सखी चल। अरे सच पे सोया था बहना। ए सगा रे चिकने इधर आ। के छियै? देखै ले जा के छियै। अरे। रे चिकने। सुझाइ नहि दै हौ के छियै से। रे रे चिकने इधर आ, इधर आ। तू इएह गाँव के छै? नहीं नहीं, हम एहि गाँव के नहीं छी। रे चिकने बोल रे ना झूठ जल्दी, बोलबा बोल ना, ना झूठ किया तो बोलै नोच के छै? खोसि देबौ। हाँ। हाँ, सच बा इएह गाँव के छियै ना? हम सहिए कहै छी कि हम एहि गाँव के नहीं छियै। ये सखी। कहाँ के छै? ई चिकना ओना नहि मान दे, चाकू निकाल एकरा काटि के अपना बरादरी में शामिल कर ले। सही बात कहली, निकालै छै गे सखी चक्कू। ए है, चिकने है, है। तू भागै छ कहाँ? इधर आ देख, हमरा सबसे झूठ नहीं बोल। हाँ दुआ ले ताकि जिंदगी हमर सम्हर जेतो। अब दुआ लेबा तो जिंदगी भर भटकते रहबे। सही सही बता, इएह गाँव के छै ने? हमे एहि गाँव के नहीं छियै, हमरा जाय दिअ। ए, अरे तू नहीं बाज करे, मन तऽ कोन गाँव के रे। छी बता ना। आ, बता अब बता, बोल इएह जल्दी। गाँव के छै ने? हाँ हम इएह गाँव के छियै, की काम या? रे चिकने तो झूठ किया बाजै छलै है? सुन, हमरा पता लागल हन कि चुनापुर में एगो हिजड़ा जन्म लेलकै। तू चिन्है छिहीन ओकर घर कोन सा छै? हाँ हम चिन्है हियै। केम्हर घर छै? हाय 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 हाय, नहाय तो केस नहि टूटत रे चिकने, नहाय तो केस नहि टूटत रे। बता केम्हर घर है रे, बता न रे, बता न रे। ठीक छै। हाँ ठीक छै। कतऽ घर छियै ओकर? चलू हमरा साथ चलू आबू। हाँ हाँ। अच्छा अच्छा चल। हाय ने गे ने गे मे गे मे गे गे मे की भेला? गे मे। अरे सुन के की भेलो? कहलियो कि किन्नर समाज के लोग सब आबि रहल है अपना होता। की कहली? हां छक्का जब बहुते आबि रहल है अपना होता भाईजी के ले ले आओ। हे भगवान, ओकरा पता केना चलल अपना घर के बारे में? अपने गांव के एगो आदमी कह देलकै। हे भगवान, अरे बेटा रे, अरे तोहर भाईजी के उठा के लऽ के जेतौ रे। अब हम की करिए? कहाँ नुकाल छै रे, कहाँ नुकाल छै रे लाल रे? भाईजी के अरे बाप रे, एकरा कतौ रखिए रे बेटा रे, कतौ नुका के रखो। नहीं हम कोठी में जे नुका के बेगरे रख चाहिए। भाईजी के चुप तू। ने ने चुप कर, कुछ तो रे बेटा रे, मोन लागे छै ओकरे सबके संगे। कतौ नुका दी ने गे भाईजी के। कोठी में दऽ दिया। नहीं नहीं रुके नहीं रुके नहीं चुनालाल पकड़ न रे चुनालाल। नहीं नहीं एक अलग घर में रख तू, घर में रख। लगा तू ओइ का। हे भगवान, हे भगवान, ते हम मदद करियो हमर बेटा के, हमरा से दूर कोई नहीं करे, ते हम मदद करियो। अरे सजे रहे घर अंगना मेरे घर सखी आया। सजे रहे घर अंगना मेरे घर सखी आया। सखी आया मेरा सखी आया। सखी आया मेरा सखी आया। सजे रहे घर अंगना मेरे घर सखी आया। सजे रहे अहाँ से हमरा अंगना में की आयल? हमरा घर में कोई बाल बच्चा नहीं भेल छै। गे गे कथी ला छुपाबै छै? छुपाबै छै? हम करै हमरा सबके सब मालूम चलि गेल। अरे हमरा घर में केकरो धिया पुता नहीं भेल से आके बधैया दू हम। हाय हाय गे, हम नेक जोक बधैया मांगे नहीं एलिए हन गे। जे तू छोकरा छुपा के रखने चाहिए, पल्लू तोर में छुपा के रखने चाहिए, ऊ चूदा के बाहर निकाल गे से कब तक छुपा के रखबै गे? हमरा घर में कोई नहीं चाहिए, कह दे छी हम, हमरा अंगना से निकल जाओ, निकल जाओ हमरा अंगना से। हाय तू हाय झूठ नहीं बाज हमरा झूठ सबसे। नहीं बाज। निकाल के लेके आबो। अरे हम केकरा निकालू? कहै त छियै हमरा घर में कोई नहीं है। अहाँ सब बात के नहीं बुझै छी, जाओ हमरा अंगना से। अगर यदि तू प्यार से नहीं निकालबी त हमरा सबके औरी टेरो करे आबै हन। कह दे छी हमरा अंगना से चल जाओ। हाँ, जब सीधी उंगली से घी नहीं निकले है तो उंगली टेढ़ करके निकाले छियै। बोलिया हो कि जल्दी से बाहर निकालो ओकरा हमरा। सखी कहलो अहाँ हमरा इजाजत दिअ, अखन हम निकाल लेबै ओकरा घर से। हाँ हमरा घर में कोई नहीं छै, जाओ अहाँ सब। जोर जबरदस्ती हमरा सबसे नहीं करा भले हमें हो के बुझा खुशी खुशी हमरा सबके हमारे ले कह दई आ खुशी खुशी ओकरा हम हिजरा के लऽ के चल जाइ छै अपना ग्रुप में शामिल कऽ लै छियै। हमारे घर में कोई हिजरा नहीं है, कोई नहीं हिजरा। अहाँ सब बात के नहीं बुझै छियै। हम सब एक आम इंसान छियै। ए सखी, कहलियौ ई बुझाइ हौ सीधी औरी से नहीं दे वाला हो अपन बेटी। सुन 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 सुन, ओना नहीं है। देख बहन, देख वो हिजरा है कर आ हिजरा के आज समाज में कोनो इज्जत नहीं, कोई मान सम्मान नहीं दिए वाला है। ओकरा मान सम्मान हमरा ग्रुप में बढ़ दई है कल, बुझलिए ना? क्या दुआरे आई समाज से दूर भेज ओकरा। भेज भेज। अपन बेटा के हम नहीं जाय देबै, कहीं नहीं जाय देबै। अहाँ सब जाओ हमरा अंगना से, जाओ अहाँ सब। गे सखी, ई मौगी नहीं माने वाला हौ। कि नहीं मानने वाला है तो तू ओकरा हिजरा के घिस के बाहर निकाल, निकाल घर में से घुस के। सखी, हाँ। जा बेटा की तक कत से नहीं नहीं, हमर बेटा कहीं जाने। बौआ हमरा जा दे ने बौआ। नहीं भाईजी। नहीं नहीं बौआ जा दे। कतौ नहीं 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 नहीं। देखियो आके बिलादरी के लोग सब चल आले के आंगन में। नहीं बौआ जा दे। चुपचाप चुपचाप रहो। नहीं हम नहीं। हाय हाय हाय। निकलू, जल्दी निकलू। नहीं, हमरा दीदी के नहीं ले जा। अरे हट ना, हट ना तू सब कौन लावे रे कुछ करना रे, चल चलो हमर बेटा के लोग चल जा, लोग चल जा। भाईजी। जा जा। के जेबो के जेबो केकरा लऽ के जेबो। अरे तू सब हट ना इधर से, हम तोहर बियाह नहीं करबै। अरे छोड़ दे हमर बेटा के। देख ई हिजरा है, हिजरा के हमरे समाज में एकरा इज्जत मिले वाला है। तोरा समाज में इज्जत नहीं, मान सम्मान नहीं मिलते, बुझलही ना? जहाँ जाके माने है तो के हिजरा के कई तक छुपा के रख भी अपना पल्लू से, कई तक सीने से लगा। चल सखी। चल। हमर बेटा के छोड़ के जा रे, चुनालाल रे, रे बाबू रे, चुनालाल। भाईजी। हमर बेटा के लग चल गेलै भगवान। केना के रहब अपन बेटा के बिना रे बाबू रे? नहीं कान, नहीं कान, की करबी? जब आई तो लगे भाईजी चले तो ओकरा कते दिन तू चला के लाग सकै छी? कते दिन? एक न एक दिन तो भाईजी के जाइए के चले। ओला तू नहीं ई हाल नहीं हाल, हम छियौ ना, हम छियौ ना, हम तोर बेटा छियौ। तू हम अपन मुँह देख के लैया मैं जल्दी भाईजी के, नहीं तो अपना समाज में कोनो मान सम्मान नहीं मिलती थे। बढ़िया भेलै लऽ के चलि गेलै ओकर समाज के लोग सब, नीक भेलै। नहि कानबै, नहि कान।